की हाल चाल छै यौ मिथिलावासी सब? ठीक छी? आइ हम अपना हाथसँ खाना बनबै छी, तऽ चलू अहाँ सबके देखबै छी किचनमे की बना रहल छी। तऽ मिथिलावासी सब, हम आबि गेलहुँ किचन, कऽ लेलहुँ गैस स्टार्ट। तऽ देखियौ मिथिलावासी, डालि देलहुँ फोरन। खाली देखैत रहियौ मिथिलावासी सब, हम की बनबै छी। डालि देलहुँ थोड़ा सा मटर। मटरके हल्के फ्राई केलहुँ मिथिलावासी, बुझलियै? घीमे जे छै फ्राई कऽ रहल छी हल्का मिथिलावासी। तऽ देखियौ मिथिलावासी की छै एहिमे। वाह, आब तऽ बुझले गेल हेबै मिथिलावासी की बना रहल छी हम। तऽ हम मिथिलावासी एकरा कहै छियै मटर फ्राई राइस। अहाँ सब की कहै छियै, कमेंटमे बतायब। तऽ भऽ गेल मिथिलावासी रेडी। आब एकरा हम खा कऽ टेस्ट बतबै छी अहाँ सबके।